होली में मिथिलांचल वासी जयनगर, मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर के निवासी अगर घर आबऽ चाहे छी आ वर्तमान में अहाँ मुंबई या गुजरात में काम कर रहल छी तऽ अहाँ के लेल मिल गेल होली स्पेशल ट्रेन। गाड़ी नंबर अइ 09039 आ एहि ट्रेन के शुरुआत 21 फरवरी से भऽ चुकल अइ, जे कि हफ्ता के प्रत्येक बुध दिन गुजरात के उधना से खुलत आ खुले के समय रहत आठ बज कऽ 35 मिनट शाम में। आ उधना से खुलला के बाद रूट अहाँ के सामने में जाहिमे कि रास्ता में आओत प्रमुख स्टेशन भुसावल, इटारसी, कटनी, सतना, मणिकपुर, प्रयागराज, दीनदयाल उपाध्याय जंक्शन, बक्सर, आरा, पटना, बरौनी, समस्तीपुर, दरभंगा, मधुबनी होइत जयनगर तेसर दिन छओ बाजि कऽ 30 मिनट पर भोर में पहुंच जायत। आ तेनाहिए फेर एन्हर जयनगर से प्रत्येक शुक्र दिन ई गाड़ी खुलत। एहि गाड़ी के नंबर रहत 09040। एम्हर से खुले के समय रहत 11 बाजि कऽ 30 मिनट भोर में। तऽ अपने सब जानकारी के अधिक से अधिक लोग तक पहुंचाउ।